जी सबसे पहले सबके हम गौरव ठाकुर और हमर मिथिला के मैथिली के अंगिका के जते लोग छै, हम तऽ सबसे पहले कहै लए चाहब कि हम अंगिका क्षेत्र से छी और हमरा शुद्ध मैथिली बाजै लए नहि आबै छै। तऽ मैथिली और अंगिका दोनों भाइये छियै। तऽ सबसे पहले जते लोग हमरा देख रहल छियै और देखबै, सबके हम दसो अंगुरी से पैर छुई के प्रणाम करै छी। एक बेर अहाँ सबके आशीर्वाद पाबै ले आइ 2 बजल और हम कहने रही कि 2 बजे हम लाइव अयबै, तऽ अहाँ सबके सेवा में हम लाइव छी। सबके फेर से एक बेर प्रणाम करै छी, पैर छुई के आशीर्वाद दियौ अहाँ सब। और नासिर राज हाय, हाय भाई। मनोज कुमार मस्त हाय भाई, कैसे हैं? सुपर स्टार ब्रो, thank you भाई, सब आप सबों का प्यार आशीर्वाद है। और मैंने बोला था कि मैं लाइव आऊँगा आप सबों के बीच। और हमारी मैथिली का ये सबसे बड़ा पेज है मेरे ख्याल से संगीत जगत का, तो आप सबों का प्यार आशीर्वाद पाने के लिए तो दिन रात मेहनत करते हैं। तो मेरी ये ख्वाहिश थी कि आप सबों से बात करें, ज़्यादा से ज़्यादा जुड़ें, तो इस हिसाब से समय निकाले हम और फिर आप लोगों के प्यार आशीर्वाद पाने के लिए आए हैं। सुंदर एस हाय, हाय भाई, की हाल चाल छै बताबऽ कनी। ज्यादा से ज्यादा अहाँ सब जे भी देख रहल छियै सबसे निवेदन छै कि एहि पेज के ज्यादा से ज्यादा शेयर करू और लाइक करू और अपन भाई के ज्यादा से ज्यादा जितना लोग जुड़ा सकै छियै उतना लोग जुड़ू, किए कि जते ज्यादा लोग जुड़बै ओते मजा अयतै, ओते प्यार मिलतै हमरा अहाँ सबके। जी हमर नाम भेल गौरव ठाकुर। शायद अहाँ सब एकटा गाना सुनने होबै कि डीजे जब धमकै छै रे रे रे, नाचै ले छौड़ी बमकै छै, कि देखी छौड़ा सनकै छै। और बहुत सारा गाना एहन एहन अहाँ सबके छै जकरा कि प्यार आशीर्वाद मिललै अहाँ सबके तरफ से। और ठीक 2 बजे हम लाइव अयलहुँ हैं अहाँ सबके बीच में। यदि हमरा सब बोले में कोनो गलती होतै तऽ क्षमा कऽ देबै, कियाकि हम सब अंगिका में पललिए बढ़लिए सब दिन से, तऽ दो आखिर मैथिली अंगिका दोनों भाइये छियै एक तरह से कहियौ तऽ। चंदन कुमार हाय, एम डी इरशाद बिहार हाय भाई, खूब खुश रहियो, धन्यवाद जी, स्वागत अछि हमरो तरफ से सादर प्रणाम छै। राजू राज मलेशिया, अहाँ सबके प्यार आशीर्वाद से एहि छोटका के एहि बेटा के बहुत प्यार मिल रहल छै अभी मैथिली संगीत जगत में। और हमहूँ दिन रात लागल छियै कि नहि ज्यादा से ज्यादा अहाँ सबके सेवा करिए। लॉकडाउन भी छै, घर में बंद छियै, सब आदमी घर में बंद रहियो। सबसे पहले तऽ कहब कि घर से नहि निकलबै अनावश्यक रूप से, घर में बंद छियै फिर भी काम बंद नहि छै। रोज हमरा ख्याल से हाँ 2 से 3 दिन पर रोज के रोज गाना जाय होतै। तऽ मोनाबिक म्यूजिक से हमर गाना आबै छै, तऽ हर 2-3 दिन पर गाना जाइ छै हमर, ताकि अहाँ सब जे छै ज्यादा से ज्यादा अहाँ सबके घर बैठले भी हम मनोरंजन करैयै, मनोरंजन में कोनो कमी नहि हुए, हमरा तरफ से इएह कोशिश रहै छै। और अहाँ सबसे निवेदन छै कि ज्यादा से ज्यादा जुड़ जियो जइयो पहले। सुंदर एस भाई आपको सॉन्ग दे सकता हूँ, हाँ बिल्कुल दे सकते हैं। और मेरे फेसबुक पेज पे जाइएगा, सिंगर गौरव ठाकुर पे मेरा नंबर है, या मैं अपना व्हाट्सएप नंबर एक बार और आप लोगों को लिखा दूंगा, अभी लिखा देता हूँ। जे जब अहाँ जुड़ जेबै तऽ ज्यादा से ज्यादा लोग, तऽ हम एक बार नंबर लिखा देब जे हमर व्हाट्सएप नंबर छी, अहाँ सब ओहि पर हमरा गाना भेज सकै छियै, हमरा से बात कर सकै छियै, जुड़ सकै छियै। तऽ 100 लोग से अधिक लोग जुड़ चुके हैं। जी भाई सबों का धन्यवाद है, जितने लोग जुड़ रहे हैं सबों को प्रणाम है, बार बार प्रणाम है। और अभी हमारे ख्याल से मेरी हमारी मैथिली में, हमारे अंगिका में, संगीत क्षेत्र में एक से एक वीर हैं, गायकी में, हर चीज में हमारा मैथिली ना किसी से कम था, ना है और ना रहेगा। तो हम लोगों की ये ख्वाहिश है कि अपने भाषा को जितना आगे से आगे बढ़ा सकें, हमारी मैथिली को पूरा देश पूरा विश्व जाने, एक अच्छे लेवल पे ले जाएं, फिल्म इंडस्ट्री को फिर से उठाएं। और जितने लोग इसमें मेहनत कर रहे हैं सबों को मेरा प्रणाम है, सबों से निवेदन है कि आप लोग इसी तरह निरंतर मेहनत करते रहिए, आगे बढ़ाइए हमारी मैथिली को। कुछ सुनाइए। बिल्कुल जी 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 बिल्कुल, जो आप लोग कहेंगे आपको वही सुनाया जाएगा। सबसे पहले तो हम एगो दू लाइन माता सरस्वती के एगो गाना सुनाई दै छी, ओकर बाद अहाँ जे कहबै वएह सुनेबै। जब सुनबैये ला एखन आयल छियै तऽ सुनेबे करबै। एगो गाना हमर बड़ा सुंदर सरस्वती जी के आयल रहे। कि लेके अगरबत्ती माँ सरस्वती पूजै छिया तोहारे पैया हे, लेके अगरबत्ती माँ सरस्वती पूजै छिया तोहारे पैया हे, किया है छै इच्छा हम मैट्रिक परीक्षा पास कराई दी मैया हे। बहुत सुंदर गाना आयल रहे और अहाँ सबके बहुत प्यार आशीर्वाद मिललै। जे जे ओहि समय में परीक्षा देवला रहे ओकरा सब खातिर हम गैले रहिए। और क्योंकि हमर मिथिला में सबसे पहले भगवती के महादेव के पूजा होइ छै, हुनकर स्तुति होइ छै, ओकर बादे कुछो होइ छै। ए चंदा कैसे रहब रे, ओहो सुनाई देब, बहुत नीक। चलियो बहुत बहुत धन्यवाद। और एगो बहुत सुंदर और गाना आयल रहे, हम सुनाबै छी कि ज्ञान के दाता सरस्वती माता हा पूजा करे अलियो लेके थाली हे, दिल में छै आस हे कर नहीं निराश हे, दरस देखा बिना बाली हे, हे माहे दिल में छै आस हे कर नहीं निराश हे, दरस देखा बिना बाली हे। तऽ बहुत सुंदर, कनी सर्दी भऽ गेल छै तऽ एहि दुआरे गाबैमे कनी दिक्कत होइ छै, आरो कोनो तरहके बात नहि छै, तऽ गलतीके क्षमा करबै अहाँ सब। हाँ, एक बेर हम अहाँके अपन नंबर बता दै छी। हमर व्हाट्सएप नंबर छै 85 41 82 5 डबल जीरो तीन, 85 41 82 5 डबल जीरो तीन। तऽ अहाँ सब ज्यादा से ज्यादा हमरा से जुड़ू भाई से, और भाई के अहिना सपोर्ट करियो प्यारा से। जय मैथिली, जय मिथिला। सरस्वती मैया दुआर अली हो, ये वाला सबसे बेस्ट। क्या बात है, thank you भाई, बहुत ही सुंदर सॉन्ग, thank you भैया। सिंगर प्रिंस राजा जियो, धन्यवाद। राइटर अंकित बाबू जुड़ चुके हैं, हमारे बड़े प्यारे से राइटर हैं, और इनका एक लिखा गाना बहुत ज्यादा चला, और शायद वही गाना है जिससे कि आप लोग इस भाई को, छोटे भाई को जाने होंगे, पहचाने होंगे। वो गाना हमारे राइटर अंकित बाबू लिखे थे और बहुत ज्यादा चला वो गाना। वो गाना था, शायद आप लोग सबको ही सुने होंगे। हाँ, कि डीजे जब धमकई छै रे रे रे, नाचले छौड़ी बमकई रे, कि देखी छौड़ा सनकई रे रे, बात नहीं मानै नाचले छौड़ी फानै, भोजपुरी बजबाबैले छमकई रे, कि डीजे जब धमकई रे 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 रे, नाचैले छौड़ी बमकई रे, कि देखी छौड़ा सनकई रे। सब कोई सुनले हबे हमरा ख्याल से ई गाना बहुत बाजलै और अभी भी बाजिए रहल छै। अहाँ सबके प्यार आशीर्वाद अहिना मिलते रहे। निखिल भैया को जानते हैं एनजी फिल्म से। हाँ भाई, और हरीश जी उर्फ लाला, बहुत सुंदर गाते हैं आप, एक धन्यवाद भैया। सुपर पंकज राज राय जी सुपर, धन्यवाद भैया। सब आप सबों का दया है, आशीर्वाद है माता रानी का। दोबारा नंबर बताऊ, बताई दै छी हम एक बेर और, 85 41 82 5 00 3, यह हमर नंबर छै। अहाँ सब ज्यादा से ज्यादा जुड़ियो एहि नंबर से, व्हाट्सएप नंबर इएह छी हमर, डायरेक्ट हमरा से बात भऽ जायत एहि पर। ज्यादा से ज्यादा आशीर्वाद दियो अहाँ सब एहि भाई के। बिल्कुल सुने हैं भाई धर्मवीर धड़कन, बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। और अभी एक पे एक रोज रोज गाना आ रहा है। एक गाना बहुत सुंदर अभी आया है मेरा मोनाबिक म्यूजिक से, मोनाबिक म्यूजिक सही हमर गाना आबै छै। अहाँ सब जाके यूट्यूब पर सर्च करबै गौरव ठाकुर, तऽ मोनाबिक म्यूजिक से हमर गाना आबै छै। अहाँ सब ज्यादा से ज्यादा जाके मोनाबिक म्यूजिक के सब्सक्राइब करियो, प्यार आशीर्वाद दियो और आई भाई का सपोर्ट करियो। बहुत बढ़िया आपका स्वर है, धन्यवाद भैया। मेरा घर पूर्णिया जिला है और बहुत खूब धन्यवाद। Ramesh Chaupal ji nice, thank you Ramesh ji. और Bharatendu ji thank you. Writer Ankit बाबू कह रहे हैं हो भाई, बोलो भाई। और एगो गाना अभी बहुत सुंदर गाना इनकर पाउस्ट हमरो एक गीत सुना देबै, जरूर सुना देबै भैया। खुशबू क्रैन बहुत सुंदर गेलहुँ, धन्यवाद जी। महादेव का सॉन्ग सुनाइए जी, महादेव का सॉन्ग भी सुना देते हैं। जय मिथिला जय मैथिली। और सबों ये होना चाहिए कि अपने भाषा को आगे बढ़ाएं। हमारी मैथिली में जितने लोग हैं, और एहि बेर एक पर एक गाना आबि रहल छै मैथिली के, बाबा भोलेनाथ के देवघर के। अहाँ सब ज्यादा एहि भाई के सपोर्ट करबै। पता नहीं किया हमर मोबाइल बार बार वो हो जाइ छै। बहुत सुंदर, क्या हाल है? बढ़िया है, अपना बताइए। वीरेंद्र साहू जी हाय। अहाँ सबके ज्यादा से ज्यादा लोग जुड़ियो प्लीज। एक भोजपुरी सॉन्ग गा दीजिए। कैसे हैं गौरव भाई? मैं अच्छा हूँ, अपना बताइए। सुधीर झा जय हो। दिल में बसलौं अहाँ जी, जरूर सुनेबे। और कोन गाना कहियो कहियो वएह सुनाबै छी। अखन एगो गाना एलै हमर, बड़ा सुंदर चैता गीत गायल छै, हम अहाँ सबके सुनाबै छी। हाँ कि आबि गेलै चैत आब नहि होइ छै इंतजार, लागल पाकल फसल तोहर भए जैता बेकार। एगो पत्नी अपना पति से कहि रहल छै, अपन दर्द सुना रहल छै कि आबि गेलै चैत आब नहि होइ छै इंतजार, लागल पाकल फसल तोहर भए जैता बेकार। कि रखबो नहीं परती हो सैया, खाय सकबो नहीं जवानी के खबौनी, आ पैसा जे रखबो सिरहौनी, जवानी करब दोसरे से दौनी, है त तब रोजे पटौनी, जवानी करब दोसरे से दौनी। त अहाँ सबके बीच में एक पर एक गाना गेल छै। अहाँ सब एगो गाना और सुनले होबै, ई ठंडी में बियाह कर ले के छौरी, उ भी गाना बहुत चललै और सबके प्यार आशीर्वाद मिललै। क्या हाल है गौरव भाई? मैं अच्छा हूँ, अपना बताइए। आओर अहाँ सबके प्यार आशीर्वाद से होली के भी गाना बहुत चललै, सब ज्यादा से ज्यादा प्यार आशीर्वाद। और अभी गाना आयल छै 2-3 दिन पहले, गर्मी में बियाह कर ले गे छौरी, बहुत सुंदर गाना आयल छै। ज्यादा से ज्यादा प्यार आशीर्वाद दियौ, जेना सब दिन देने छियै ओहिने दियौ, भाई के सपोर्ट करियौ, आगू बढ़ाबू। और एगो गाना जे जे हमरा ख्याल से आइ काल्हि भऽ गेलैए भैया दुअर्थी के जमाना। रोशन झा बिक्की जी एकटा भगवती गीत सुनाबू। जरूर सर, भगवती जी के भी गीत सुनायब हम। एगो गाना हम गौने रहियै, बहुत सुंदर गाना गौने रहियै, गौने तऽ गौने रहियै ओहि समय में भोजपुरी में, आइ भऽ गेलै 2-3 साल पहले, लेकिन गाना बड़ा सुंदर रहे। हे जगदम्बा अम्बे भवानी, महिमा अगम अपार, हे जगदम्बा अम्बे भवानी, महिमा अगम अपार, अजौ चारो दिस ताकै छी मैया, लागैए अन्हार, अहाँके हम प्यार पूजै छी, किए नहि कष्ट हारै छी, अहाँके हम प्यार पूजै छी, किए नहि कष्ट हारै छी। तऽ बहुत सुंदर गाना ई अहाँ सबके बीच में गेल रहे और बहुत प्यार आशीर्वाद मिललै। भक्ति गीत नया जी बहुत जल्दी अयतै फिर से। और गुड्डू गोल्ड यादव भाई जुड़ चुके हैं, हमारे डिजाइनर हैं प्यारे से। कैसे हैं गौरव भैया? मैं अच्छा हूँ दिलखुश भाई। पता ना मोबाइल में की हो जाइ छै, बार बार कटि जाए। तऽ अहाँ सब कोई जयबै नहि कतहु, मोबाइल से कभी नेटवर्क के कारण कभी कभी कटै छै। और भाई तू आग लगा देगा, केशव कुमार ठाकुर, धन्यवाद भैया। और हमरा हाँ हम कहै ले चाहे रही, देखियो कुछ कुछ लोग के ने एक हमर मैथिली इंडस्ट्री के आइ काल्हि हमर मिथिला में अहाँ सब 1 मिनट रुकि जियो, कनि फोन मदी जी, कनि मोबाइल में प्रॉब्लम भऽ गेल रहे तऽ कोनो कारणवश दिक्कत भऽ गेल रहे। फिर से एक बेर सबके प्रणाम छै, ज्यादा से ज्यादा जे सब आदमी जुड़ल रहिए जुड़ जइयो। कनि मोबाइल में कुछ प्रॉब्लम भऽ गेल रहे, एहिसँ कटि कटि गेलै लाइव। हम फेर से एक बेर कहब कि ज्यादा से ज्यादा जुड़ जइयो जे सब आदमी जुड़ल रहिए। सब गोटा हाँ नेटवर्क प्रॉब्लम रहे कनि मोबाइल में। अरे अर्जुन यादव आर्या भैया जुड़ चुके हैं, सादर प्रणाम है भैया को, और सोनू भाई को भी प्रणाम है। और बढ़िया है भैया, अपना बताइए। जितने लोग जुड़ रहे हैं सबों को मेरा हाथ जोड़ के प्रणाम है। सबके हम गौरव ठाकुर सबके छोटका भाई भतीजा पैर छू के प्रणाम करै छी, आशीर्वाद दियो भाई के। फिर से एक बेर कहब कि ज्यादा से ज्यादा जुड़ियो, बड़ा मजा आबि रहल रहे लाइव में। जय सिया राम, जय सिया राम जी। और की हाल चाल रोशन पाठक भाई? बढ़िया छै सर, अपन कहियो। जय सिया राम अशोक व्यास जी। और तऽ वएह हम कहै लए चाहै रहियै, देखियौ कि कते आदमी कहै छै कि अच्छा खराब, तऽ संगीत के नाम भेलै, संगीत के दोसर नाम मनोरंजन छियै, ठीक छै। और एक कलाकार एक जे छै ओ छियै, कहलहुँ ने कलाकार एक ओ होइ छै बस जेना एक दुकानदार होइ छै, ओकरा दुकानमे हर तरहके सामान होइ छै, तऽ ओहिने कलाकार एक जे छै जरिया छियै, ओ दुकानदार छियै, ओकरा पास अच्छा चीज भी छै। आब गीत सुनाउ भाई। जरूर जरूर जरूर, बिल्कुल गीते सुनेबै। लेबै कथी? हनीलाल गिरी is watching. ये हमारे रिकॉर्डिस्ट हनीलाल भाई जुड़ चुके हैं। और तो गीत की बात आई तो आप सबों के प्यार आशीर्वाद से एक गाना आप लोग ये भी सुने होंगे। एक चैता हमर रिलीज भेलै है अहाँ सबके बीचमे, जे अच्छा से अच्छा मतलब एक घर के औरत पर छै, तऽ ओ गाना सबसँ ज्यादा फरमाइश आबै छै, डीजे धमकै छै। अच्छा, ओहो सुना देबै। तऽ ओ गाना जे छै ओ गैले छियै कि सैया हमर भेलै नीरमोहिया देवारो भए गेलै कसैया गे सखिया, कि सखिया गे अइलै चैत महीनावा मोन नहि लागै गेहूँ ककरा संग में काटबै गे सखिया। बहुत सुन्दर गाना ई अहाँ सबके अथीसँ चलि रहल छै। आओर फेरसँ फरमाइश आयल छै हमर अर्जुन भैया के यरवा भाई बनके, तऽ एक बेर हम ओहो सुना दै छी अहाँ सबके एगो गाना। बिल्कुल भैया, सुना रहे हैं आपके आशीर्वाद आपके लिए। हरे की कैसे बताई प्यार में पगलाई लबावे रे, तैयारवा भाई बन के हम मिले खाती हमसे भातार संगे आई लबावे रे। बहुत सुंदर प्यार मिला था इस गाने को। और हाँ, तऽ हम कहै रही कि अहाँ सब आइ काल्हि सब आदमी टिकटॉक और बीगो चलाबै होबै, एको एगो इहो गाना भाई के सुनने होबै, सब कोइ सुनने होबै हमरा ख्याल से, और बहुत ज्यादा चलैया ओ गाना अखन। हाँ, कि किसी लड़की को दिल में बसाने का नहीं, किसी लड़की को दिल में बसाने का नहीं, वो बुलाती है यार मगर जाने का नहीं, वो बुलाती है भाई मगर जाने का नहीं। तो बहुत ज़्यादा प्यार आशीर्वाद मिला है इस गाने को आप सबों के आशीर्वाद से। डीजे धमकै से भी सुना रहे हैं। बिल्कुल, अब सुनाने का ही दौर शुरू हुआ है। थोड़ा सर्दी हो गया है, इसी कारण कुछ प्रॉब्लम हो रहा है गाने में, और कोई बात नहीं है। हम वो भी सुना रहे हैं जो आप लोगों ने कहा, अभी हम वो भी सुना रहे हैं भाई। हाँ, एगो डीजे धमकै छै। एक बेर फेर से ज्यादा से ज्यादा आदमी जुड़ जइयो। सुना दै छी डीजे धमकै छै। हे रे लाजो शरम नहीं लागै छै एकरा, नाचै में छै बेहाल रे, नचैत नचैत भए गेलै देखे गाल दुनू एकर लाल रे। और एकर अगला लाइन रहे कि कमरिया हिलाबै देह डीजे पे डोलाबै, लेके अंकित के संग में ठुमकई रे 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 रे, कि डीजे जब धमकई रे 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 रे, नाचे ला छौड़ी बमकई रे, कि देखी छौड़ा सनकई रे। भाई, अश्लीलता गाना नहीं है ये। आप लोगों में जिनको लग रहा है कि एक भाई कह रहे हैं कि अश्लीलता है, भाई अश्लीलता नहीं है ये। आपके सोच पे डिपेंड करता है कि आप कैसा सुनना चाहते हैं, आप गाने को किस नजरिए से देखते हैं। क्योंकि एक एक औरत यदि किसी मर्द के साथ बाजार में जा रही है तो सामने देखने वाले का रिस्पॉन्स बनता है कि वो किस नजरिए से देख रहा है, कि वो उसका भाई है कि पति है कि बॉयफ्रेंड है कि बहन है, वो लड़की उससे क्या रिलेशन में आती है, वो देखने वाले पे डिपेंड करता है। आपको जैसा लगता है वैसा कुछ नहीं है। अच्छे नजरिए से सुनेंगे तो अच्छा ही लगेगा। और कलाकार कहीं गलत नहीं करता मेरे ख्याल से, जो करता है आपके, और गलत होता तो इतने लोग प्यार नहीं देते, गाना इतना नहीं चलता, जैसा मेरा अनुभव है, क्योंकि हम लोग भी बहुत सोच समझ के काम करते हैं। अब नहीं रहबोगे मैयो कोरिया के साथ में। अच्छा अच्छा, बिल्कुल सुना दै छी। हाँ, हमर और अनिल यादव जी के एगो गाना आयल रहे, बड़ा सुंदर गाना आयल रहे, दोनों आदमी साथ में गौने रहिए। पैसा चोराबै छौ दारू पियैले, अटैची से रात में, हमरो गे जिंदगी कटतौ ने मैयो, ये करो बात में गे अब नहीं रहब, हा सुने मैयो हे गए कोरिया के साथ में, अब नहीं रहब, सुन ले हे गे मैयो, हा कोरिया के साथ में। तऽ बहुत प्यार मिललै इहो गाना के, और अहाँ सबके आशीर्वाद से एगो गाना आरो सुनने हवे, बहुत ज्यादा चललै ओहो गाना। हम अपन एगो बहुत करीबी भाई छै हमर, ओकरे पर गैले रहिए कि पूरे मानसी में हाला भेलै, हा बनसी के मौगी भागि गेलै। इहो गाना बहुत चललै अहाँ सबके प्यार आशीर्वाद से। हम डीजे बजरंगी गौरव भाई जो श्री ज्योति फिल्म म्यूजिक से बहुत बहुत धन्यवाद डीजे बजरंगी भैया, जियो बाबू धन्यवाद, राहुल भैया, सिंगर छोटू बुधनपुरिया, ओके भाई धन्यवाद भाई, कुमार पंकज जियो यारवा भाई बन के पूरा सुनाइए जरूर, आज सुनाए नहीं, सुनाने ही आए हैं तो बिल्कुल सुनाएंगे। और कि भइल हमरा खुशी बाकी लागतावे डर हो, आ खुल जाई पोल जे पूछाई नहीं हर हो, तनिको न चिंता करे उधा धाई लबावे रे, कि तनिको न चिंता करे उधा धाई लबावे रे, तैयारबा भाई बन के हमिले खाती हमसे भातार संगे आई लबावे रे। बहुत प्यार मिल रहा है गाना के। पवन पांडे जी लिखले रहथिन, जे खेसारी जी के गाना लिखे छथिन। और चंदन वाला गाना, चंदा वाला जी जरूर, चंदा वाला भी सुनेबे, बहुत दिन से अहाँ के इंतजार में रहिए। बिट्टू भैया प्रणाम ये। और राम बाबू मिश्रा जी कहे छथिन पूरा गीत गाइए, जरूर सर। आपकी भाभी भी देख रही है, उनको भी मेरा प्रणाम है। क्या बात है। और अभी आप सबों के आशीर्वाद से गाना और बहुत चला था मेरा कि मारै छौ गे मैयो मारै छौ गे, ई मारा दावा हमरा मारै छौ गे, मकै काटे नै जैबौ त गाइर दै छौ गे, आ नहिरा जाय के नाम पर लताइर दै छौ गे, मकै काटे नै जैबौ आ नहिरा जाय के नाम पर झगड़ा लगाई के घरवा बिगाड़ै छौ गे, मारै छौ गे गे मैयो मारै छौ गे, ई मारा दावा हमरा मारै छौ गे। तब बहुत अहाँ सबके प्यार आशीर्वाद मिललै इहो गाना के, और बहुत पारिवारिक गाना रहे। देखियो कलाकार के मनोरंजन के लिए हर चीज गाबऽ पड़ै छै। एक कलाकार भक्ति भी गाबै छै, रोमांटिक गाना भी गाबै छै, सैड सॉन्ग भी गाबै छै। किएकि हम एगो दोकानदार भेलियै और एक दुकानदार के पास अगरबत्ती भी रहता है और गुटखा भी रहता है, तो जबकि गुटखे पे लिखा हुआ रहता है कि उसको तंबाकू खाने से कैंसर होता है, फिर भी लोग खरीदते हैं। लोग खरीदते हैं तो उसको बेचना पड़ेगा। उसी प्रकार आप यदि जैसा सुनते हैं वैसा हमको गाना पड़ेगा, क्योंकि ये हमारी रोजी रोटी है। विकास केडी सुपर सॉन्ग, धन्यवाद भैया। और चले न आए दारू पीबे। हाँ, एक गाना ये बहुत ज्यादा चला था आप सबों के प्यार आशीर्वाद से। हाँ, मैं सुना दे रहा हूँ। और मैं एक बता देना चाहता हूँ कि मेरा गाना मोनाबिक म्यूजिक, आप लोग जानते होंगे सब आदमी, मोनाबिक म्यूजिक यूट्यूब चैनल है, उससे मेरा गाना आता है। और आप लोग ज़्यादा से ज़्यादा प्यार आशीर्वाद दीजिए, सपोर्ट कीजिए। उस चैनल पे ही मेरा गाना आता है और उसी चैनल से आएगा भी। और अपकमिंग भी सुना दे रहे हैं हम। और बता देना चाहता हूँ कि एक भैया बोल रहे हैं कि चले नए दारू पीबे सुनाने, ये गाना भी बहुत चला था मेरा, आप सबों के प्यार आशीर्वाद से बहुत प्यार मिला था इस गाने को। हाँ, तो ये गाना था रे यारबा पूछे नहीं हमार हाल के, बिहा होई रहल छै हमरा माल के, चले नहीं आई दारू पीबे। बहुत ज्यादा प्यार आशीर्वाद मिला था इस गाने को आप सबों के प्यार आशीर्वाद से। और बहुत अच्छे मोटिवेटर भी हो गौरव जी। जी धन्यवाद। नहीं, कुछ कुछ लोगों को लगता है कि देखिए, एक तो इतनी मेहनत से लोग इंडस्ट्री को ऊपर उठा रहा है, आगे बढ़ा रहा है, चाहे जो भी कलाकार हैं, सब आदमी हैं, एक हम ही नहीं है, अनेकों कलाकार हैं, गिनती नहीं है उसकी। इतनी मेहनत से आदमी चैनल को ऊपर उठा रहा है, मैथिली को आगे उठा रहा है, उसमें लोग फिर बोलने लगते हैं तो दिल को तकलीफ होता है। देखिए भाई, हम जो करते हैं आपके लिए ही करते हैं, हम अपने लिए कुछ नहीं करते हैं, ताकि आप लोगों को ज़्यादा से ज़्यादा प्यार आशीर्वाद दे, सपोर्ट दे, सब कुछ करे। तो एक दुकानदार का, यदि मान लीजिए कि एक दुकानदार अगरबत्ती बेचता है, उससे उसका पेट नहीं भर भर रहा है, अगरबत्ती नहीं बिक रहा है, और वहीं पे एक दुकानदार वो क्या कहते हैं ना, गुटखा बेचता है और गुटखा बिक रहा है, उससे उसका पेट चल रहा है, तो बेचना पड़ेगा क्योंकि आप खरीद रहे हैं। फिर आप ये नहीं बोल सकते कि हम वो चीज़ आप गलत कर रहे हो, बेच रहे हो तो। और सरपंचा के बेटा मैं के घर घुस लो, जी जरूर, वो भी सुना देते हैं हम। हाँ, कि देबै जरल जरल गायरी, किया दिलकै चोली फायरी। बहुत सुंदर गाना था। देबै जरल जरल गायरी, किया दिलकै चोली फायरी। और आपके ऊपर गर्व होता है भाई। धन्यवाद अर्जुन भैया। और हमारे अर्जुन भैया जो हैं वो के आर म्यूजिक वर्ल्ड जो है उसके मालिक हैं, हमारे बहुत बड़े सपोर्टर हैं, बहुत प्यार मिलता है। मैं जब भी दिल्ली जाता हूँ भैया का, एक तरह से कहें तो जिस तरह खेसारी भैया के लिए विकास जी हैं, उस तरह हमारे लिए ये हैं। सैड सॉन्ग गाइए जरूर भाई। हाँ, एक गाना और बहुत ज्यादा चला है आप सबों के प्यार आशीर्वाद से भी। हे गे डीजे पे नाचिले है तो जवानी गरम, अब भै गेल है जवानी छौड़ी छोड़े गे शरम, छौड़ी आगे छौड़ी आगे। तो बहुत ज्यादा प्यार आशीर्वाद मिला इस गाने को। और हाँ, एक एनआर स्टेटस मैं बोल दे रहा हूँ भाई। क्या बात है, क्या बात है जी, आपका कहना उचित है बिल्कुल सर। एक कलाकार जब भी मेहनत करता है तो आपके लिए करता है, फिर भी यदि कोई गलती हो तो हमसे हाथ जोड़ के हम क्षमा मांगते हैं। प्यार आशीर्वाद दीजिए भाई को, ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट कीजिए। कहीं गलती भी होती है तो अपना बेटा समझ के, भाई समझ के माफ़ कीजिए। प्यार आशीर्वाद जिस तरह दे रहे हैं दीजिए, क्योंकि आपका प्यार मिलता है तो दिल में खुशी होती है और आगे मेहनत करने का हौसला बढ़ता है, सब कुछ होता है। विक्रांत खर्ब, क्या बात है, हमारे प्यारे भैया जुड़ चुके हैं। और एक तरह से कहिए तो हमारे करियर बनाने में सबसे बड़ा हाथ इनका है। यहाँ कौन, अहाँ कौन जिला से छिए सर? हम पूर्णिया जिला से छिए। पूर्णिया जिला अहाँ सब जाने हेबै, पूर्णिया जिला से छिए। और हाँ, तो हमार भाई कहे रहे कि बड़ा देर से एगो गाना सुनाई देले, ससुरा जेबही बोलेरो से, तो सुनाई दै छी हम। हजो जोगे सनम अब नहीं छै गम, कनतै नहीं अखियां लोरो से, आ तू ससुरा जैभी बोलेरो से, मालिनी मन पटाई लेबौ तरसे। तऽ बहुत सुन्दर गाना इहो चललै जी। हमर नाम छी गौरव ठाकुर। यूट्यूब पर सर्च कर सकै छी गौरव ठाकुर। ज्यादा से ज्यादा प्यार आशीर्वाद। और अनुराग अन्नू जी सुपर, धन्यवाद अनुराग भाई। बिट्टू झा प्लीज एक बार लइका देवरे से रह गेल जी, ओहो सुनाई दै छी हम अहाँ सबके। कनि लाइट के प्रॉब्लम यऽ। तऽ उ गीत रहै अहाँके कि तोहार सारा मेहनत कइल हरे पानी के जैसे बह गइल, आ हमरा के राजा माफ करिहा लइका देवरे से रह गइल। तऽ इहो गाना के बहुत सपोर्ट मिललै अहाँ सबके। और अखन हमर गाना आयल छै मुनाबिक म्यूजिक से, बहुत तगड़ा गाना आयल छै। अहाँ सबके अखन सपोर्ट मिल रहल है, बहुत प्यार मिल रहल छै ओहि गाना के। एगो गाना आयल छै हमर, ई गर्मी में बियाह कर ले गे छौड़ी हंसै पसीना छोड़ाई देतौ। तऽ जेना अहाँ सब ठंडी वाला गाना के प्यार देलियै वहिने एहि गाना के प्यार दियौ, सपोर्ट करियौ। और अभी 1 मिलियन हो गया है, क्या बात है। हाँ भैया होने वाला है। और सुपर है गाना, चंदन आवारा जी गीतकार चंदन आवारा, धन्यवाद भाई। सिंगर अनिल यादव, हमारे प्यारे अनिल भाई जुड़ चुके हैं और इंडस्ट्री को आगे बढ़ाने में इनका भी बहुत बड़ा हाथ है और बहुत अच्छे कलाकार हैं हमारी मैथिली के। इनका एक गाना बहुत ज़्यादा हुआ था हिट, बहुत ज़्यादा हिट हुआ था हमारे अनिल भाई का भोरहरिया में। तो सब आदमी मिलके आगे बढ़ा रहे हैं। तो अनुरोध है आप सबों से कि किसी प्रकार का यदि कोई, हम देखिए जितने कलाकार हैं हमारी मैथिली में सब अभी बच्चे हैं, सब नवोदित हैं और जो आगे बढ़ रहे हैं फिलहाल सब बच्चे हैं। तो आप सबों से अनुरोध है कि हम लोगों से कोई गलती भी हो जाए तो उसको क्षमा करें और कहीं ना कहीं अपने भाषा को आगे बढ़ाने में साथ दें, क्योंकि आपका साथ रहेगा तो हम और मेहनत करेंगे और आगे जिस भजन में राम का नाम न हो उस भजन जी वो भी सुना देंगे। अनिल भाई के साथ हमर बहुत सुंदर सब गाना आयल छै। एगो गाना आयल है अनिल भाई के साथ हमर कि रोजे पी के दारू रात 12 बजे आबै छौ आ कहला पउल्टे सीधे बड़ी गरी आबै छौ, कि सोची दर्द उठै हमरा माथ में अब नहीं रहब हा सुने मैया हे गए आ कोरिया के साथ में। बहुत सुंदर पारिवारिक गाना आयल रहे हमारी अहाँ सबके आशीर्वाद से। हाँ बोले जो कोयल इहो गाना खूब चललै अहाँ सबके प्यार आशीर्वाद से टिकटॉक पर। अखन सब आदमी सुनले हवे गाना बुलाती है मगर जाने का नहीं, एकदम ट्रेंडिंग में गेलै टिकटॉक पर। और हाँ बोले जो कोयल भी बहुत चला आप सबों के प्यार आशीर्वाद से। सिंगर छोटू गोधनपुरिया, क्या बात है, धन्यवाद भाई। राजू कुमार यादव, गजब सॉन्ग, thank you भैया। सबों से अनुरोध है कि फिर से एक बार बोलेंगे भाई को ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करें। यूट्यूब पे सर्च करें गौरव ठाकुर, जो आदमी सुने हैं वो तो सुने हैं और जो आदमी ना सुने हैं उनसे अनुरोध है यूट्यूब पे सर्च करें गौरव ठाकुर और भाई का गाना ज़्यादा से ज़्यादा सुने, शेयर करें। और मेरे ख्याल से उम्मीद है, हमको आशा नहीं विश्वास है कि आप सबों को खूब अच्छा लगेगा, क्योंकि हम लोग दिन रात एक कर देते हैं इसके पीछे ताकि आप लोगों को बीच, आप लोगों के बीच अच्छा से अच्छा प्रोजेक्ट जाए, अच्छा से अच्छा चीज़ तोरा सबके बीच जाए। भाई कोई भक्ति सॉन्ग सुनाइए जी, जरूर जरूर। त्रिपुरारी झा जी कहि रहल छथिन भक्ति सुनाइए जी, भक्तियो सुनाई दै छी। भक्ति में भी एगो गाना अहाँ सबके आशीर्वाद से चललै खूब दशहरा में कि मिलल सैया हमर हेवी गे आ बेचै मेला में जिलेबी गे। बहुत सुंदर चललै गाना। हमर गीत नहि गाबै छियै भाय। जरूर, लॉकडाउन के कनि स्टूडियो बंद छै, स्टूडियो खुलै छै तऽ हम गाबि देब। और मजा देबो रहरिया में आर्यन जी कहि रहल छथिन। जी जी, ओहो सुनाइ दै छी दू लाइन। आ ओ गाना रहे, तोहर गोरी छौगे दोनो गाल, हा लागै छही टप क्लास के माल, त मिले मिले गे कहियो दुपहरिया में, तोरा मजा देबो खूबे रहरिया में। और अखन अहाँ सबके प्यार आशीर्वाद से एगो गाना रिलीज भेलैया काल्हि, बहुत सुंदर, और साई लंग नहीं रहा पैभी गे, बहुत सुंदर गाना रिलीज भेलै, सैड सॉन्ग। ओहिसँ पहिले भी एगो बहुत सुंदर गाना रिलीज भेलै, ए चंदा कैसे रहब रे। तऽ ज्यादा से ज्यादा अहाँ सब सुनियौ। और ओ गाना हम सुनाई दै छी अहाँके दू लाइन। कहलकै, रुला के पियावा घरे जाई, की होखे वाला बा सगाई, खा के तोरी क्रिया कहतानी जुदाई हमसे ना सहाई, कि बानी भले मरद दिल के दर्द लेकिन कैसे सहब रे, जाके ओकरा तू समझावा, हमरा दिल के बात बतावा, ए चंदा कैसे रहब रे, जान बिन कैसे रहब रे। बहुत सुंदर गाना ई आयल ये, अहाँ सब ज्यादा से ज्यादा सुनियो। और जी देखिए, गाना सब गाना अपने हिसाब से गाना पड़ता है। और सुजीत ठाकुर जी, हाय भैया। सुजीत भैया, अजय ठाकुर जी, बहुत सुंदर, धन्यवाद अजय भाई। एक बार चंदा वाला, चंदा वाला ही सुनेलिए अहाँ सबके। और एगो गाना आयल छै हमर, ओ साई लंग नहीं रह पैभी गे, ओहो सुनाइ दै छी दू लाइन, अंतरा से शुरू करै छी। ओ गाना के रहे अहाँ सबके, उ अंतरा के लाइन हमरा बड़ा पसंद छै। उ लाइन रहे, आगे साझे सवेरे फोन पर झूठे करई रही बात गे, मन भर गेलो हमारा से जब देखाई देलियो औकात गे, अपन डोली गौरवा के अरथी एके साथ उठबै भीगे, आ हमारा कनाई के जे जई भीगे, असै लंग नहीं रहे पैभीगे। तब बहुत सुंदर गाना अयलै है, अहाँ सब जरूर सुनियो, प्यार आशीर्वाद दियो एहि गाना के। और जय हो गौरव भाई, अहाँ के टिकटॉक ज्यादा से ज्यादा अहिना देखते रहियो, सब दिन सपोर्ट करियो, सब दिन आगू बढ़ाओ भाई के। और ठीक दोपहरिया के एक वाला, हाँ हमारे एक नासिर भाई हैं, एक एन आर बता दे रहा हूँ मैं, एक एगो एन आर स्टेटस चैनल छै, त ओहि पर हमर सब गाना के स्टेटस अयतै। अहाँ सब ज्यादा से ज्यादा ओकरा शेयर करियो, लाइक करियो, सब्सक्राइब करियो। हमर कोनो भी गाना के स्टेटस के लिए अहाँ सब जाओ एन आर स्टेटस चैनल पर, हमर मिल जायत स्टेटस। तऽ भाई के कहै के छै, ठीक दुपहरिया वाला सुना दियौ। ठीक छै, हम सुना दै छी भाई। कनि सर्दी भऽ गेल यऽ, ताहि दुआरे कनि गला फसल फसल छै, आरो कोनो बात नहि छै। मौसम बदलै छै, ठंडी से गर्मी मे जा रहल छै, तऽ दिन के गर्मी लागै छै, राति के ठंडा लागै छै, ताहि दुआरे। तऽ ओ गाना रहे, हम और बंशीधर भाई मिल कऽ गैले रहियै, ओ गाना रहे कि ठीक दुपहरिया के बजतौ जखन एक गे, आ तखन करैले अइबौ गोरी तोरा से भेंट गे। बहुत सुंदर गाना आयल रही। गौरव भैया आप अपना मोबाइल नंबर सेंड कर देना। जी मेरा व्हाट्सएप नंबर मैं बता दे रहा हूँ, मेरा व्हाट्सएप नंबर है 85 41 82 5 003। आप लोग हमसे जुड़ सकते हैं इस नंबर से। मुखिया के बेटा, मुखिया के बेटा सर सुना देने छी, अहाँ कहै छी तऽ एक बेर आओर हम सुना दै छी। और हाँ कि देबै जरल जरल गायरी, किया देलकै चोली फायरी, अरे कलर पकड़ी कर फेर हुसल, मुखिया के बेटा मागे घर घुसल। पशुपति सर के लिखल ई गाना बहुत सुंदर चललै। और एगो गाना इहो बहुत सुंदर चललै, भागलपुर के खेत गे। हाँ भले याद पराइ देलहुँ, कनि याद नहि रहै छै कते गाना गाबै छियै तऽ। बहुत सुंदर गाना ई अयलै ये भागलपुर के खेत गे, तऽ इहो गाना सुना दै छी। गे कनिया खाती बेच देबै भागलपुर के खेत गे, आ हमारा बहू के मारबी त कर देबो केस गे। हमारे हनीलाल गिरी हैं भाई, वो जो लाइव में है अभी हमसे जुड़े हुए, वही रिकॉर्ड किए थे। हमारे बहुत प्यारे से रिकॉर्डिस्ट हैं और छोटे से हैं और काम बहुत अच्छा करते हैं। काम देख के इनका दिल सबको पसंद पड़ता है। इन्हीं का रिकॉर्ड किया हुआ गाना था कि किसी लड़की को दिल में बसाने का नहीं, वो बुलाती है यार मगर जाने का नहीं। और इन्हीं का रिकॉर्ड, एक से एक गाना इन्होंने रिकॉर्ड किया है, बहुत अच्छा। और एनआर स्टेटस यूट्यूब चैनल है, आप जाके सर्च मारिए, मिल जाएगा मेरा सारा स्टेटस। सुपर, बहुत नीक, लड्डू सुमन, धन्यवाद भाई, धन्यवाद भैया, सबके धन्यवाद। और हम चाहब एक बेर फेर से कि कोनो भी तरह के अफवाह पर ध्यान नहीं दियो। अहाँ सब मैथिली बड़ा मेहनत से आगू बढ़ल छै, सबसे विनती है कि मैथिली अंगिका के सब दिन आगू बढ़ाओ, एहने सपोर्ट करियो। और कियाकि हमारा मिथिला में कलाकार के कमी नहीं छै, एक पर एक कलाकार छै हमरा मिथिला में। अहाँ सब अपन लोग के सपोर्ट करबै तऽ सबके हौसला बढ़ै छै, हमरो हौसला बढ़ै छै। और हम शंभू मधुबनी से देख रहल छी, प्रणाम शंभू भाई। और ज्यादा से ज्यादा एहि भाई के सपोर्ट करियो, प्यार आशीर्वाद दियो, कियाकि अहाँ सबके प्यार रहते तऽ सब दिन एहने आगू बढ़ते रहबै। कोई तरह के गलती भी होइ छै तऽ ओकरा क्षमा करियो, लेकिन प्यार दियो अहाँ सब। गौरव भाई नंबर बता दियो, नंबर बता दै छी हम। हमर नंबर छै 85 41 82 5003, व्हाट्सएप नंबर छै। अहाँ सब हमरा से जुड़ सकै छियै, बात कर सकै छियै, सब कुछ व्हाट्सएप पर मैसेज कऽ देबै, मिल जेतै अहाँ सबके। केशव भारती बहुत नीक। आर्यन कुशवाहा भाई मेरा घर भागलपुर है। अच्छा अच्छा अच्छा, ओते अहाँ कहै रहियै एक बार सुनाबियो भागलपुर के खेत के। जी मिल जेतै, नहीं मिलते तऽ बिट्टू भाई, नहीं मिलते तऽ हम उपलब्ध करवा देब, हम कहलहुँ उपलब्ध करवा देब। शैलेश गुप्ता सुपर, सुपर ब्रो, धन्यवाद शैलेश भैया। अस्थिर से बोलिए नंबर 85 41 82 5003, 8 5 4 1 8 2 5 2 0 3 अपना भाषा में। तो अहाँ सब एहने ज्यादा से ज्यादा प्यार आशीर्वाद दियो और अपन मिथिला का, अपन अंगिका का आगू बढ़ाबियो। फेर से हम कहब एहि भाई का अहिना सपोर्ट करते रहियो सब दिन, और अहिने एक पर एक गाना अहाँ सबके बीच में देते रहबै। जे सब आदमी जानै छियै, सुनने छियै, सुनियो। और एक पर एक गाना रोज आबै छै हमर, महीना में करीब 15 गाना हमर आबै छै अहाँ सबके लेल। 10 से 15 गाना एक महीना में रिलीज होइ छै, हर 3 दिन पर 2 दिन पर एक गाना होइ छै। तऽ अहाँ सब ज्यादा से ज्यादा सपोर्ट करियो और प्यार दियो भाई के, और ज्यादा से ज्यादा फैलाबियो। जे नहीं जानै छै ओकरो बताबियो और भाई के आगू बढ़ाबियो, मिथिला संगीत के, मिथिला जगत के आगू बढ़ाबियो, यह रिक्वेस्ट करै छी। और इतने के साथ हम कहल चाहब कि खुश रहियो, घर में रहियो सब आदमी, घर से बाहर नहीं निकलबे जब तक मोदी जी नहीं कहते, नहीं तो कोरोना बड़ा खराब बीमारी छै। ठीक छै, घर में रहियो, मैथिली के आगू बढ़ाबियो, खूब सपोर्ट करियो, प्यार दियो, सबके लव you, जय माता दी, बाय।